आइए अखन तक जे बैसल छियै तऽ खाना पीना नहि बनतै? एकदम अंठिया पंठिया के बैसल छियै। कथी हम खाना बना दू? कथी हवे घर में? नहीं कोनो ती चाउर है, नहीं आटा है, नहीं कोनो तरकारी उरकारी, कथी हम बनैये? देखियौ ने, किछो तऽ हेतै ने घर में अनाज? कुछो ना है, जे रहे से हम रात में बना देलिए। केना की खेबै, हमरा तऽ कुछ समझे में नहि आबै है। दूगो बच्चा सब भूखले अभी तक ला। की करी, हमहूँ अकेले की करू? कामो काज कतहु नहि लगै है। लॉकडाउन जहियासँ भेल हन एक सप्ताह से, तहियासँ घर देने छलियै। जेहो जाइ छलै राजमिस्त्रीके काम करै लए, सेहो बुझियौ बन्द भऽ गेलै। जभिये लोक जाइ काज करै लए तऽ सबके मारै है, भगबै है, कोइ सब घरमे रहै, बन्द रहै। तऽ एक दिन के से घर में बैठल रहबै तऽ काम चलि जेतै? एहि महीना भर के जे है तऽ केना घर में काम चलतै? न कोनो खाना है, न कुछो है, दू दूगो बच्चा है, हम की करबै ओकरा ला? हमरा तऽ अपने ने कुछ समझ में आबै। जाउ ने कहीं देखबै, कोनो काम उम खोजबै, कहीं करबै। कत्ता हम खोजिए? सब कुछ बंद है, एको गो दुकान दौरी नहीं खुलल है, कोनो चीज एना से नहीं। केकरो कोई पैंचो कर्जा नहीं दै छै अभी। ऐसा में कोई नहीं देत, कोई नहीं। सब अपने खाए ला अपन अपन सोचे है। गरीब आदमी के के देखे वाला है? कोई नहीं देखे है। तऽ की करबै, भूखले रहबै अपना सब? भूखले केना रहबै? कोनो उपाय देखियौ ने। अनाज कुछो है तऽ घरमे बनाउ ने। न है घर में, रही तऽ हम बनैती नहीं। आइ तऽ केकरो से दूसरे ऑटो मांगि लिअ ने पैसा, बादमे के देतै? जहिया अभी जहिया अभी कोई लॉक नहीं देवे वाला। जहिया लॉकडाउन खत्म होतै तहिया ओकरा पैसा लऽ लिअ, फेर दऽ देबै। कहलियै एगो आदमी के, घर के बगल में जो काकी, तकरा तऽ कहै छै कि जे हमरा अपने न हबे, एते दिन कहाँ से खायब से हम अपने सोचै छी। हम ओकरा कथी कहियै? दू बेरा गेलियै मांगे, नहीं देलकै। की करबै, सबके तऽ इहे स्थिति, हमरे नहि कते परिवारके साथ एना भऽ रहल होतै। जहियासँ लॉकडाउन भेलै हन तहियासँ बुझियौ सबके एकदम अथी भऽ गेलै, सब भूखमरी चलि गेलै। कतऽसँ लोक की खेतै, नहि खेतै? अहाँ जाउ ने, देखबै कोनो काम होतै तब चोराइयो छिपाइयो कऽ करबै। जेहे कुछ आ जेतै, एको टाइम तऽ खा लेबै। आ बाबू कतऽ है? बुढ़बाके नहि देख रहल छी। नहि पता, ओहो छलखिन हँ, पता नहि कहाँ नहि कहाँ चलि गेल। ओकरो तऽ कमसँ कम सोचैके चाही। अपन बुढ़बाके ढीर भरि जाइ बस भऽ गेलै, आ भागल घूरै एम्हर से ओम्हर। कहाँ ओ खलकै? कहने छलै घर ही में रहै ला, तऽ ओ चलि जाइ छै चारि गो आदमी लग बैठब। कहाँ चलि गेलै, कहाँ नहि? एते रातिमे कहि देलै कि बाबू कहीं नहि जायब, घर ही में रहब, आ पता नहि कहाँ चलि गेलै। आ ओकरा मना केने छलै जे घरसँ बाहर नहि करा, कहीं पुलिस उलिस पकड़ि लेतै तब? तब लबै ने छोड़ा के एगो खाइ पर तापत। खाय के लेल दाना दाना के लिए मुताज छी सब आदमी, घर परिवार के लोग। आ ओकरा हम कतऽ से जेबै छोड़बै ला पुलिस? आ मुँहो में लगावे वाला आबै छै, सेहो सब नहि लगाबै छै। पता नहि कहाँ चलि गेलै। बाबू छो हो, पता कहाँ घुसि कहीं गेलै से बुढ़वा नहि। चलो तऽ देखिए बाबू कहाँ हो। चलि गेलै। ओकरा तऽ कम से कम ई आइ के दिन में, आई के समय में रहे के।